पठा दियौ से होते ले राख तो गे मुंडी। आय। मम्मी कहलको आवे लागी घर ये। कैला से हम तोरा भार लग छियौ? भारी लगबे हमरा कैला गया कते खाई आले छै से हमरा भारी लगबे। मतार कहलको आवे लागी जाही ना बकरी तकरी चरबो जाय पड़ी ही अकेले रौदा में। हम कैला जाओ ते रौदा में बकरी चरबै? आ गए तो बकरी जने चरबी त पढ़ाइयो नहीं छूटी तोहर। कैला हम पढ़ाई छूटे त इसमें कौन मतलब हौ? कोई कौन मतलब आके ढवानी लगी स्कूल में ई पढ़ने जाई। अरे दीदी ये कोई नहीं जाए हम मर जाओ। जरूर ना जा हम कत करियो। काय भैया कहियो ना किनका भैया के जोता है भाई के खोज हमरा प्राण सुखैया दीदी। ए हमरा ला तनी भोकरा बुझला कि न आ कथि भैया भैया कहने छ भैया ते आवास नहीं करे से जत खोज लागी भैया ला भोकरा नहीं जावा नहीं मर जाबे भैया मर जाबा मर जाबे हम। निकल जाए के भाई हां थसी कथि क्या नहीं गेली से जत दाई हमरा दिल पर कते बड़का चोट आब से हम बुझै छियै अहाँ सबके कोनो मतलब नहीं आबा। देखो हमर साई कतौ नहीं गेल है हमरा टेंशन नहीं है अब तोहर साई गेल छ तो टेंशन देख के पगलाइत रह आ घौना एहने करैत रह। हम क्यों ना करैत रहू घर में मेरे मारैत रहू आय है पहले हमर दुख पतियाता कोई हमर दुख पतियाए वाला है जाना है लसा कथि हमरा घर में कोन बात माया लगवला है हमरा से। देखबै दीदी आइ के बजे पड़त नहीं तखनी सुझाई अखनी आइ हमरा घर में आगि लागल है नहीं हमरा पड़ल है नहीं एक दिन आओ के एहन होत तब अहाँके नहीं हो नहीं सपना देखै छ हमर घर वाला हमरा छोटू कसम दे हमरा सुंदर नहीं छै से। नहीं बैठबे हम घर में हमरा रहाय नहीं हबा हम जाइ छी रन्ने बने बौआ बे ओकरा खोजबै उ जा होय पताल में होय ओकरा हम खोज के रहबै हम। जान आसमान में से घींच के लाए है हां जाइ छी डमरू भैया के कह। ये डमरू भैया खाली त डमरू भैया रहे मुंह में कहल कह जे सिखबै छ क्या करा सब त मिली भगत छ जाना कि अब हमरा दिल चल गेल हमरा दिल से घींच के लाए है तो नहीं के साई अपने बिगड़ल जाय है लोग कथि कर जाय बीच में तो आगे अर्जुन जीजा बड़ लबरा है। चुरा लबरा लबरी करी है अपन काम कर हमरा घर में कदे पर ध्यान नहीं दे धिया पता से धिया पता से कर सीख लेबे तू। तो बहुत बड़का बात बगलै त नहीं भ गेलै बड़का बात हैं तो कैला झर की छ जब गया धो ना जल्दी जल्दी धोइ छी कनि बैठ गेल है गंदा सब। रुक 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 जा रे दिल तर पकवा रे आ बड़ा कमाल लागेला तोहर लाल साड़ी। लाल साड़ी नहीं है ब्लैक साड़ी बुझली। आ बड़ा कमाल लागेला तोहर ब्लैक साड़ी ये करिकवा साड़ी। मुँहो धो ना तब करिकवा ललका करब। मन नहीं करिया यहाँ पर से नजर हटाओ के। चुपचाप पहिने मुँह धो लो तब अपन देखित रह। अच्छा ले चुपचाप। खाना नहीं खेबै? हेलो आय धो ना खाना खाए के है फिर। कल चुपचाप देखला। ए भगवान हम कहले मुँह धो के देखब कि अखने कहले देखैले। त धो लेली। मुँहे धोला से भ गेल कि गोर धोबै? जा गोरो में लागि गेल है। चलो हम त कथी कहै छियै खानाइ पिनाइ छोड़ि दियौ अहाँ एहने गो कल चलाउ आ हम मौजित रहै छी आ धोइत रहै छी जुटका कऽ। हे भगवान अहाँके दिक लगी है? अहाँ दिक लगा दै छी हमरा दिक नहीं लगी बुझली। अच्छा ठीक है अब अहाँके हम नहीं खिसियाब हमर रानी के दुख नहीं लगेबे। चलू चलू ना त चलू ना आराम से खायब आ नीक से रहब बुझलिए ना त हमरा नंगो चंगो नहीं करब ना। कखन तो मन करे दवाई खा के मर जैती कखन तो मन करे गाछी में मर जैती फांसी ला के। काका काका हमर घर वाला भाग गेल है घर छोड़ के दोसर मौगी जोरे। हैं तोर घर वाला कटा भाग गेल? उहे त नहीं मालूम होय जे कत्ता गेल है मालूम जे रहितै त जाके हम नहीं लैतियै आ फेर फरार भ गेल है उ छोरी मौगी आबि के घर से ल गेल है हमरा मारि पीट के सीधा क देलक। अखनी कटा गेल से कहा ना रामायण कथी पढ़े छै हमरा ल? हाँ त हम रामायण तमायण कुछो नहीं पढ़बे हम हिनका से परमिशन ले छियै हमरा जरा खोज जैतै हमरा घर वाला के हिनका बेटा के कहै छियै परमिशन देता हमरा जरा खोज जैतै हमरा घर वाला के। ए हमरा बेटा के बेटा बुझ है? देखी त केना भौजी काका हिनका बेटा के कथी के बुझ न है सब चीज के त बुझ हेबे करै त हिन परमिशन जे नहीं देतै त हम गांव समाज के लोग के जे नहीं कहबै हिनका जैसन आदमी से हमरा हेल्प नहीं करतै त केकरा कह जेबै। हम परमिशन नहीं देबो, हमर बेटा हमरा काबू में ना हो। नहीं देथिन परमिशन? नहीं नहीं नहीं। तो ठीक है, जाइ छी आ जहर खा के मर जेबै। तब तक गांव समाज के लोग के निमन होतै कि ने, हिनका सबके निमन होतै कि ने, जब देखते मरल लहास टोला में। तब किछो कर, हमरा वही में नहीं पारा, हमरा बेटवा के नहीं। तो ठीक है, जाइथिन, जाइ छी कुछ खा के मर जेबै, अरे तो फांसी ला के मर जेबै हम। जा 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 जा, हमरा ओइसे मतलब ना हो, जा हमरा बेटा के ओहिमे नहीं पारिया। सब टेंशन से आब मुक्त भऽ गेली। आब हम अपना बाबू सोना के फोन लगबै छियै। आब ओ अपना मतारि जरे घरे चलि आयल होतै, घरे चलि आयल होतै तऽ भेंट मुलाकात कऽ कऽ अपना बाप के कभी हो ओ झट दबर मंदिर में दुनू गोरा के बियाह करा दा। फोन लगबै छियै। हाँ दादा आई अखनो कही कट आ तखनो कहै छलै कट। हमरा बुझाइ ओकर मम्मी होतै मोबाइल छै, काँच कुमार के केना देती ओते मोबाइल ओकर मम्मी। अरे हमरो दिमाग पागल है कि छोरी मुँह लागी दिमाग हमर खखुआ आयल है के। मुदा की करू, नहीं तो मने नहीं लगे कि हमरा जी मोबाइल के खोज कर जे कखनी हमरा बाबू सोना लग फोन लाग जाए जे हमरा जरा बात करते दिल के सुकून मिलत हमरा। भैया ऐ दलानी में बैठल है, हम जाने चले के आइए होते बैठल है। कैला आइला तो हमरा पाछा कैला हमरा पड़ल छा। अब इनको भारी लाग गेली, हम हमर घर वाला के नहीं तकतान करती, ऐना कहीं त कहीं हम मर जाओ। ये कैला मरबा कतौ था नहीं लगलो गौचारा, कतौ नहीं था लगलो यो। आ इनका पप्पो से भेंट भेले रास्ता में तो कहले परमिशन देती ना इनका बेटा के, तो कहे नहीं जो तो हमर बेटा। ए पापा त हमर कहिए देलको तो हम नहीं जइबो, जा तू। देखी तो केना बजी भैया, हमरा नहीं हेल्प करता है। केना हम तोरा आब हेल्प करियो, हमर पापा कहि देलको त आब नहीं करबो हेल्प। अच्छा ठीक है, त जाय छी अखनी दवाई पियो। कैला मरबा से कैला नहीं मारब, जे जामुन गाछी में होती तैयो, आ चाहे आम गाछी में होती तैयो, फसरी लटक जेबै हम मर जेबै। भैया के बात कहथिन त ओते जे हमरा दिल पर गुजरी अखनी। केकरो घर वाला जगह भाग गेल लेती तकरा दिल पर केना बीती तो दिस नहीं फील होई इनका। से त तोरा बीते तो तो आब कथी कहियो। लेकिन कनिया एगो मुदा एगो बात कहियो। कथी? एगो लड़की के हमहूँ भजियने रही बुझला। हाँ। तो ओकरा फोन पर फोन कर रहल छियै है ना, कट बतबही कट बतबही, कखनो कहीं उपलब्ध हो न सके ना। कौन लड़की है से? सोना नाम के लड़की रहे कि आ उ हमर साथी है बुझला। एगो बात और कहै छौ कनिया, 1.5 लाख रुपैयो देने छी ओकरा। हाँ। अपना दुनू गोरा नहीं गेल रहो खोजा। हाँ हाँ। आ उ लड़की जे मुँह झाँपि के जे जाइत रह जनकपुर में। हाँ हाँ। हमरा बुझाइया मन में हमरा खुट के जे हमरे सोना है। ओहि दुआरे तऽ कहै छी हिनका मालूम होते बढ़िया से तऽ चलथिन हमरा जोरे। चलऽ वाला बात है ना। हाँ। तो पहिने चलै छी अपना साथिये होइया। जतऽ चलऽ पड़े भाईजी चलथिन। हे हम ओना देखने छियै घर। जतऽ जाय पड़तै भाईजी चलथिन, घर उर देखने है ना। ए हमर साथी है तऽ घर दुआर सब देखने छै। मंदिर हमरा ओकरा पर शंखा जाइए कनिया। शंखा जाय ना, शंखा जाय भैया के पहिले चलत ओए जाके शंखा दूर कऽ लै छी पहिले। अच्छा ठीक है जा। तब होते तऽ जतऽ मन होते बारह ततऽ तो बारह ना। आइथिन जल्दी। सार भेटो नहीं भेटो, हमरा तऽ सोना के देखा के मन है। बढ़लै तारे हमहूँ जाइ छी। गे गे कत्ता? बाबा नहीं कत्ता। अखन तऽ तू जाइ छलियै, कहै छी नहि कतौ। कैला? दीदी घरे जाइ छली ओहने मूड फ्रेश करा। कैला? रसगुल्ला रखने छै। देखो मुँह में खाना रसगुल्ला। आय एके टिफिन देलौ ना। बुझला ने तरकारी। तरकारी हां देने छली, तरकारी होइ छै झोल वाला तरकारी देने छलियै। आय गे झोल खेबै हम, पूरा टिफिन भरि देने छलियै झोल से। 4 गो आलू छला पूरा झोले हरा रहल छलौ। तऽ हम कथी करी, जब बनैती से देबै ने। चल घर चल, ले तो कतौ चल चल। जाइ छी दीदी। चल घरे चल ले, चल घरे। जाइ छली तिनका बतिया सुखतीपुर वाली। कैला कोन जरूरी है? सुखतीपुर वाली बते में सखी। कथी भेलै? हमरा लग बैठ के हमर कोन छलिया कहै छलिया से भैया के कहती नहीं खोजे जाय लागी बोलू। केकरा? और देखै छी उनटा चाटी हम तोरा चटिया देबो हम। हां मरो जेते ना तो ओकरा हम नहीं खोजे जेबै। गलत जे हम काय केहन बात में छी, केना मर जेते। आ ये भाई हम आ गलती कइए लेने हा बेचारी पर कोन छलिया। ए तो तोरा ओकरा पर माया लगे ना त जाइ छी हमहूँ गलती कर देला। है कहाँ कहाँ गलती कर मसो देव सीधे हम से आके बुझली। तब जब तू मसैर देबे हमरा तो ओकरा केना ने मसैर देबे साला वन गलती करी से कऽ लेने है गलती खोज के आनि दियौ अपन बेचारी के सोचा में साइ रहती तऽ समझे ए हमरा कुत्ता कटने है हैं कुत्ता कटने हमरा गए जो ओकरा हम खोजे जाओ जाओ न सार जे करे करो हम तो कह जी सार औरो करो नहीं हे जइयो ना कनका आस पास के गांव सब में खोजबै आ छोड़ के नाम नाम मन चिन्है छी ए तू पूरा डिटेल पूरा डिटेल पूरा डिटेल लगा चल फोटो पूरा लगा। डिटेल मुंह कुपा के दे मुंह चल अरे तब बेचारी तऽ टेंशन में अन्न पानि नहीं खाए मुंह टेंशन में तोरा बड़ टेंशन है तोरा बड़ टेंशन है क्या दिना समझा देने छु मौगी हमरा अपना टेंशन से मतलब रखा दे और जुर्मा के टेंशन आ जुर्मा बहू के टेंशन हमरा माथा पर नहीं दे और जुर्मा के बहू के टेंशन ही तऽ घरे के आदमी तऽ केकरा देखी तऽ भगले नहीं तो उड़ा देबो हम कहे ना कर गया बता जी कहिया चल काम करत करत हमरा जा छी हम ही खोज के लेबै अर्जुन माँ के तऽ चलू फेर बैठ से उल्टा सीधा हम पुलिस में complain missing Arjun Arjun missing complain के नाती हम कंप्लेन करिए अपना काम से मतलब नहीं रखिए ओकरा कंप्लेन जाइए करा रवाई भौजिया चलि जाय हाँ मेहमान हम कहै छी के चलि एली कल पर कते पेन ओढ़ि लेले छी कि घरमे इज्जत मारी छल कुत्ता लगा ड्यूटी करै छी अहाँ से नहि भौजी ओ तकतान करै छी ए मेहमान के हमरा पर सुरता लागल छलै देखी तऽ तो सुरता नहि लगतै भौजी हम कहै छली भौजी कतऽ चलि गेलै ओते हमरा बड़ा नीक छिलका बुझली ना जाओ एला सँ देखी तऽ बड़ाइ ले ना भौजी हम चला दै छी हम अपने चला लेब जाओ आ, ना नहीं एला सँ नहीं बटकारा है चला दै छी ये होटल ना हम अपने चला लेब हम नहीं नहीं आ, हमरा एते कष्ट नहीं कर देब हम लू चलाओ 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 अपना हाथ से हम पानियो नहीं पिए देब अहाँके चलू नहीं पानी पी दै छी कहा दिन ओते सुरता नहीं करू हमरा पर भौजी काठ एले एहि देखा ये झालमुड़ी हवा नहीं कते सुतै छी कुछो ना खाय वाला सब चीज खाए वाला कथी लेबे कहू ना कथी लू खाय वाला चाचा हवा 20 वाला हाँ 20 वाला है 10 वाला है 5 वाला है, कौन लेबे कहू ना 5 वाला चाचा हवा दू गो दस हमरा त किला 5 वाला चाचा नीक लगैत रही है मसाला सब रे बोता बोता धराइल रही बोए हमारे एकटा घर हवा 10 रुपया लिख ले के नहीं उधारी चलिए हाँ उधारे चली हमरा मम्मी के कह देबी ना त लिख ले ठीक है जा जाइ छी होते जा लिख लेब होते रोपो 7-8 साल से नहीं अबी है भैया ये 7-8 साल कथी कहै छी हमरा ओते यादो नहीं हब पर हाँ ओते बुझाइ है के तऽ केना के रहि जाइ छै भैया बिना अहाँ अब कथी करी त मजबूरे रह पड़ी ने हे लेकिन भौजी हमरो से बड़का दुख अहाँके हाँ मेहमान अहूँ से बेसी दुख में छी हम बुझली नहीं केकरा अपन दुख कही के के पतियेतै हाँ से तऽ सही में एहि दुनिया में कोई केकरो दुख नहीं पतियाई है लेकिन एगो बात कहू भौजी हम जब तक छी नहीं तब तक अहाँ हंसैत खेलैत रहू के आ हमरा आगू में जे एना सैड जे रहब तऽ हमरा नहीं नीक लागत कनिको यो मेहमान हम सैड केला रहबै कनिका याद पड़ गेलै ने तऽ ओने मन उदास भऽ गेल हे मन ओते उदास नहीं करू भौजी मोबाइल लाउ हम भैया से बतियाइ छी भैया से बतियाइ छी भैया हमरा से बतियेबे नहि करे अहाँ से भैया बतियाइत ए लाओ ना भौजी मोबाइल भैया हमरा से बात करते की यो मेहमान अहाँ दिया जानते नहीं सोना के बियाह भऽ गेल है उ तऽ काटि काटि सोना के बुझली ने अहाँ कथी बात करबै ओकरा जुड़े भैया के मालूम नहीं हमरा दिया से सब दिन केकरो नहीं मालूम कहीं नहीं बुझली ने सब टेंशन हमरा कपार पर हब ए सब वही हैंडल करै छियै तऽ अहाँ से कतऽ बास होत हम ही रखने छी दबा के दुनू के बुझली ने अच्छा ठीक है भौजी आ लेकिन अहाँ टेंशन में नहीं रहू आ नहीं हमहूँ टेंशन में रहब अहाँ जे टेंशन में रह जायब तऽ हमरो टेंशन भऽ जाती ना हाँ हाँ नहीं मान हमने छी टेंशन में बुझली ने नहीं रहबी ना हाँ नहीं रहबी हैप्पीनेस बन के रहू हाँ हैप्पीनेस बन के रहै छी लू हैप्पीनेस नहीं हैप्पीनेस मतलब हंस कऽ है ना कहे हाँ हाँ हंस के रहै छी भेलै भौजी बढ़िया लेखा काका हंसू ना तऽ हे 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 काका हंसी छियै दांतो नहीं देखाय ढंग से कथी होय है कैला ऊपर नीचा तकै छी कते बढ़िया हंसैत छलै तऽ हियाँ ना आ भौजी सैड छलै ताहि दुआरे भौजी के हंसबै छलियै उठू दैला से उठू ना कथी हम कहले नहीं चलऽ के लागे तऽ चलू तऽ चलू ना गे दैया केना करी सोना जेना हम एकरा घरवला के पकड़ के रखने छलियै कोई फुट्टा अपने ले हमारा हाँ ही करऽ लागे एना के तऽ सोना हमरा पर गलत सोच लेतै आइए चलो ओकरा सटियाल छलियै। कहाँ छली हम सटियाल? हम ईटा पर छली बैठल हट कऽ। हमरा सिखबै छी? हाँ सिखबै छियै। देखी तऽ केना बजी है, नहीं बजी ओकरा से तऽ। बात करू, ओना सटिया के नहीं बैठू, बुझलियै? हम जब बाहर निकलै छी घर से जाके सटिया जाइ ओकरा ला। तऽ भौजी अपने भैया दिया कहै छलै ना। कथी कहै छलै भैया दिया? ई है कि बोलू हमर घरवाला बोलू 7-8 साल से नहीं अबैया मेहमान, हमरा बड़ याद अबैया, छाती फटैया, बहुते विभिन्न किस्म के बात सब कहलकै। ए तऽ अहाँके अपन दुख सुनाबै छल गा? हाँ, दुख आ सुख। अहाँके सुनैमे बड़ बढ़िआँ लगैया, बहुते बढ़िआँ लगैया। सुनबी तऽ सुनि लै छी, केकरो दुख हमरा देखल थोड़ी जाइ है। आहा कते सुधुआ बनै छी, ओ तऽ जरूरी नहीं सुधुआ बना के, बुझलियै? तऽ नहीं बातचीत करी भौजी सँ। केते या अते जे मन में कुल फेरी है, आइ दिन से मेहमान के हमें टोकबे। कोनो जरूरी नहीं केकरो टोका टाका के, बुझलियै? हम नहीं रहब नहीं तखन टोकबो नहीं करब ओकरा, हम जखन रहब तखन बजायब ओकरा। होते हो होते। हाँ बैठा लो दिमाग में, बुझलियै? का फटबो नहीं करे, लो एमे से एगो खा लू। हम नहीं खाए। है खाओ ना, जते बात छै त सुनू ना। अहाँ हमरा मूड ऑफ कर देली। गे माँ गे, खाओ ना। नहीं खा, जाओ। मूड ऑफ भ गेल अहाँ के? नहीं भेलै, अहाँ जे से बजै छी। ए हम जे से बजै छी, चुपचाप खाओ त। घर में जाओ खाए। खाओ गा ना, जाओ ना, जते बैठ के खाते त बैठ के खाओ गा ना। एगो हंसुआ में अहाँ चीर दै छी। जाओ जाओ। केहन आदमी की जाने गेलियै, एकटा ई केहन नहीं भेख हो कि जे दुख पड़ल है त हमरा साँझ के सुनाबै नहीं। केते या आइ दिन से कान पकड़ै छी, सोच के घरवाला के दिन से नहीं बचबा लागी। आइए भैया ये अबैया के नहीं अबे से हमरा साँझ के केला सुनाबै छियै? कथी हमरा पर गोमरे छी, केला सुनाबै छी हमरा साँझ के? ये सोना हम कह दे हमरा चंचल नहीं कर, बुझली ना, त हमरो होई झगड़ा कर, बुझलियै? ए त अहाँ बजलियै त बते बनिया। बस अहाँ के लोल पटपटाबै तखनो से, बुझलियै ने? ओ लोल के नहीं पटपटाउ। हम लोल नहीं पटपटाबै छियै त हमरा घरवाला केला दुख सुख सुनाबै छियै? आइ हमरा घरवाला जने रह के मन ह के? हे सोना बेसी बाजो नहीं करै छी अहाँ के, बुझलियै ने? हम ही बेसी बजै छियै, जे देखै छी से कहलियै। कहीं देखै छी अहाँ, अहाँ घरवाला अपने लगले बैठल लागी, बुझलियै? त मुँह से निकलि गेली ग। मुँह से निकलि जाय त मुँह के सी के राखू, बुझलियै? बेसी फटका कर हमरा नहीं आउ, बुझली ने? ओते कह दो आँख में पानी हूँ। हे बहुते कह देलियै हमरा यहाँ, बुझलियै? हमरा साया के मार पौधा कर दुनु साइबो आबि के हमरा घर में आ जमबै छै। सौतिन बिना साया के रहै से बढ़िया, मंगनी में हम पकड़ के ला देलियै ओकरा साई के हम। हमरो ना त दिमाग फुराइ से हम कूद के तोरे लाबऽ लागल ओकरा साई के हम। हे हे चुप बा के हम घूमे जाओ। हे कह दो। चल चलती ना, चलती ना, हमरा नहीं रहा या। नहीं रहा है तू चुप बा का जाय त गाय माल जी का भोक रहे जा। केना बजी भैया, पीरो नहीं बुझे है मन के पीरा। ओ बुझे छियो मन के पीरा, चला गा बरा देख बराबर आगा बराबर छी चलती ना। ना का झूठा के हो कि आइया कि चलबा लोग सब कहते मर गेल, मर गेल कि कादी भेलै। ओइसे काम है, ओइसे काम है हमरा ई स्थिति में छी। ओ हे जा जा हम जाई भैया बाप रे बाप मर जाबे। मर जाबा त भोकरा चकला तो भोकरा चा त हमरा कोन लड़ैया। हेती भैया मन के मना ले छी। हम मनाब आ हो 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 नहीं कर। देखी त ए हट के चला ना भैया, हमरा सब सुध बुध सब हरा गेल। सुध बुध हरा गेल एकरा। सार अबक पे ना सार के चकमा दे के हमरा गेला अबक ना ओकरा पाट पाट के फलबिम दिमाग ओकरा अबक पे ना घर कहला भन भना है का का भन भना छी कनिया बेटा के टेंशन से एकदम बजै छी हम। कथी भेलै फेर हिनका बेटा के से? ए कनिया तोरे जोर कान भागल हो ओकरे गेल खोज। ए खोजा गेलै या मना कैले रहली तै गेल खोज। त कैला मना बजी काका, हमहूँ आयल छली उहे बात ला, हमरा दियादनी के मार टेंशन होई है। टेंशन होई त अपना घर आदमी के कथी के हमरा का जाए। अब हमरा और से बेसी हित ही ने और है त कहती केकरा। ए अब घर पे ना और पाट पाट हम छोड़ो भाई की कहिया कनिया बड़ बहस गेल है। हाँ से तो सही बात है, लोग अपना काम काज में ध्यान देलक आ भैया के सुरता रहे लोग के काम काज में। ए कनिया बड़ सुरता रही ना तो अब ओकरा पेने घर है। ठीक है ठीक है, इहो है पीते में आ हमहू निकलल छली खोजी लागी, हम के जाओ खोज लागी, हमरो मतलब मना कर देलके जबरदस्ती हम आयल छलियै। जनती अपन एकर बेटा गेले खोजत ई। जा जा घर तोरा मतलब है ना हमरा बेटा के सार के मतलब है। अब सार घर पे ना मतलब हम छोड़बै छी ओकरा। ये सोना ये नाश्ता अच्छी बना लेने बुझलिए जान हमारे कभी खाए लगी। खैतै कि नहीं खैतै से हम देखबै कि अहाँके कथी होइए। गे दैया पूछ लेली तऽ बड़ भारी बात। केना पूछबी से आई? किचन में हम अपने जाके देख लेबै। भगवान हमरा हाथ गोड़ नहीं जाना चाहो तऽ तर से ओकियाइ छी। ए आब हम ही ओकियाइ छी ना, हमर बात अहाँके बड़ बिख लगैया नहीं आब? अहाँ बजबे करै छी जरल बोली तऽ कथी बिख नहीं लगतै? के दैया अखनो हमरा बोली जरल लगे, केकरो केकरो मीठ लगे छलैया। मीठ लगी कादुनी, मिठास है एकरती बोली में हाइए ना, मीठ लगी कादुनी। भेले भेले बुझलिए नहीं, खात के नहीं खात कहू बुझलिए? खाती ना तऽ हम अपने देख लेब, जाउ ना ऐसे निकलू ना। अहाँ तो मुँह नहीं लगवा सकै छी बुझलिए? लोग कैला आबै छै लगाबे लागी फटाफट लोल पटपटाबऽ। हमर साही तऽ हम लाबि के देबै कतौ से जे होतै से, कि दोसर के भीड़ देब हम।